इश्क और प्यार का मजा लीजिए, इश्क और प्यार का मजा लीजिए, थोड़ा इंतजार का मजा लीजिए। जँ समीर मैथिल रहितथि तऽ एहि लिरिकके किछु एना लिखतथि, इश्क आ प्यार के मजा लिअ ने, इश्क आ प्यार के मजा लिअ ने, कनेक इंतजार के मजा लिअ ने। अहाँके अनसोहाँत लगैत हैत जे हिन्दीक एहि चर्चित गीतके हम सड़क छाप अनुवादक जकाँ अनुवाद किया कऽ रहलहुँ अछि। असलमे मामले किछु एहन छैक जे सुनलाक बाद अहाँक माथमे इएह टा गीत घुरियायत आ समीरके अहूँ thank you कहबनि। से एहि लेल जे एक तऽ प्रेमके अपन समाज अनसोहाँत बुझैत रहलैए आ दोसर प्रेममे प्रेमी लोकनि सेहो अनसोहाँते टा काज करै छथि। मामला मिथिला प्रक्षेत्रक दरभंगा बिरौलक अछि, जतय एकटा 60 वर्षक महिला 52 वर्षक पुरुष संग बियाह केली अछि, सेहो अंतर्जातीय। एहि वीडियो में यह मामला के नीक जकाँ कहब, मुदा ताहिसँ पहिने नमस्कार। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर, हम छी अक्षय। दरभंगा जिलाक बिरौल प्रखंडक महमूदा गामक 60 वर्षीय रामदाई देवी 52 वर्षक निरंजन यादव से प्रेम विवाह केली अछि। से ई बियाह परपट्टा में चर्चाक विषय बनल अछि। भेटल जानकारी अनुसार रामदाई देवीक पति आइ से 20 वर्ष पहिने मरि गेला आ तकरा बाद से ओ निरंजन यादव के संपर्क में एली। ई संबंध दोस्तीक छल जे नहुए नहुए प्रेम में बदलि गेल आ फेर ई दुनू बियाह कऽ लेलनि। रामदाई देवीक दूटा पुत्र आ भरल पुरल परिवार छनि, तो ओतहि निरंजन यादव अमीन छथि आ हुनको भरल पुरल परिवार छनि। हालांकि रामदाई देवीक कहब छैक जे बेटा पुतोह मारैत पिटैत छल, हमरा केओ सहारा नहि छल, से सहाराक लेल बियाह केलहुँ अछि। ओतहि एहिसँ इतर रामदायक पुतोहुक कहब छैक। हमर संवाददाता रामदायक पुतोहुसँ गपशप केलनि अछि, ओ की कहली सुनल जाओ। की नाम छी अहाँके? विभा देवी। अहाँके साउस के की नाम छलै? रामदाय देवी। रामदाय देवी जे छै से विवाह केलथि और अहाँ हुनकर पुतोहु छियै? हाँ, छोटकी। छोटकी पुतोहु छियै। ओ आरोप लगेलथि रहए जे अहाँ सब गोटा हुनका मारै छलियै। नहि सर, कहियो ने मारलियै, देह में टचो नहि केलियै, कहियो ने ओकरा मारलियै। ओकरा ओकरा जते ओकरा सुख देलियै जे बाद बन के सब कुछ के कर्तव्य हम उठा लेलियै, ओकरा घर के कनिया बना देलियै जे अहाँ नहि जाउ एयरपोर्ट पर, गिर जायब, बेमारी छलै जे एयरपोर्ट पर नहि हुनका जाउ। कोन बीमारी छलै? शुगर बीमारी छै, चिनिया बीमारी छै, तऽ ओकरा बाहर नहि निकलो दियै जे कतौ अहाँ गिर जेबै, हमरे दुख तकलीफ झेलऽ पड़तै। एक तऽ अहाँ बैठल छियै तऽ हमरा ओनाहितो करैए पड़ै छै, ओनाहितो करबे करबै, तऽ ताहिके चलते ओकरा हम बाहर नहि निकलो दियै। दोस्ती प्रेम भेलै तऽ कहलियै कि जे अहाँ दोस्ती प्रेम करै छियै, हम ओकर गलत काम अपना आँखिसँ देख लेलियै जे हे माँ एना नहि करू। आ हमरा बेटा बेटी यए, हमरा 10 सालसँ दियादी आर बारने छलए जे हम आब जातिमे आयब, बेटा बेटीके बियाह करब। कहलकै नहि, हम जातिमे नहि जाय देबौ तोरा, हमरा तो दू बियाहे करबही बेटीके तऽ 2 कट्ठा जमीन लिख देबौ, बेचके तोरा बेटा बेटीके बियाह कए देबौ। कहलियै एना नहि होइ छै, हम समाजमे ने बियाह करबै, हम परजातिमे तऽ बियाह नहि करबै, से कहलियै तऽ नहि हम करबे करबै। तऽ ओहिपर ओकरा दबाव देलियै जे अहाँ नहि करू ई काम, ओकरा 100 गोरूसँ बतियाउ, भरि गाँवसँ बतियाउ, आ ओहि आदमीसँ अहाँ नहि बतियाउ। एहने किछु रामदायक पुत्र सेहो कहलनि अछि, सुनियौ ई क्लिप। की नाम छी अहाँके? नरेश पंडित। अहाँके माँ के नाम की छै? रामदाय देवी। अहाँके माँ किनका से विवाह केलखिन? निरंजन प्रसाद यादव से। अहाँके माँ के कतेक उम्र हेतै? 60 साल। और हुनकर उम्र कते हेतै? 52 साल। विवाह करे के कारण की छलै? ओ हुनका से प्रेम करै छलखिन? जी नहीं। तब किया विवाह केलखिन? देखियो सर, दोस्ती प्रेम 10 साल से रहे, जी। बुझलिए? 10 साल में रिक्स उठल के कहलिए जे हम यार प्रदेश में रहै छियै चाचा यो, एना एना दुख छै तकलीफ छै, कनी घर में जे भी दुख तकलीफ छै कनी अहाँ देख लेबै। कहलकै ठीक छै हम देख लेबै। 10 साल से हम इएह बात कहैत रहियै। जब हमर माँ गलत कदम उठबऽ लागलै तऽ हम माँ पर दबाव डालऽ लगलियै हन जे माँ एहन एहन दिन राति छै, सर समाज हमरा गन्दा बात बाजि रहल यऽ, ई काम नहि कर। एहिपर हम दबाव डाललियै हन। आ रहि गेलै सवाल मारै पीटैके, तऽ सवाल अहाँ समाजसँ पूछि सकै छियै या अहाँ कतहु भी जाकऽ अहाँ पूछि सकै छियै जे हम मारैत हेबै आ पीटैत हेबै तऽ जे जुर्माना। नहि, अहाँके माँ छै से आरोप लगेलथि हन मीडिया के सामने जे अहाँके पत्नी छथि या फेर अहाँके जे भावो छथि, भौजी छथिन, दुनू गोटा छै से हुनका मारै छलखिन। नहि जी नहि, गलत बात छै। और एकटा चीज और नंबर खुलासा केलथि हन, अहाँ दुनू भैयारी छै से हुनकर दवाइ नहि करबै छलियै, ओ बहुत बीमार रहै छथिन कागज पत्तर के जी द्वारा। नहि, ई गलत बात छै। हम दवाइ बीरो करबैत रहियै, महीने महीने दवाइ करबैत रहियै। जब जब तक हमरा आरके नहि भेलै हन, बीचमे लॉकडाउनो भए गेल हन, ओहि बीचमे सबके तंगी आबि गेलै। ओहिसँ पहिलेके बात छै, 7 साल पहिलेके बात छै, जब तक हमे आर बुझबो नहि करैत रहियै जे दौड़ दुनिया केहन छै। ओहि टाइममे कहलकै, बौआ रे, एना एना बात छै, हमरा दवाइ लए पैसा कम पड़ैए। कहलियै गे माय, सब आदमी बैठ के विचार कए ले, 1 कट्ठा जमीन छै, बेच ले, आ जे तोरा दवाइ दारूमे पैसा लागै छै से कर, जहाँ तक पार लगतौ तहाँ तक कर, जतऽ खतम भए जेतै तब तक, तकर बाद हमे आर छेबे केलियै, देखबै। तकर बाद ओ हमर बात नहि सुनलक, नहि हमर परिवारके सुनलक, नहि भाइके सुनलक, नहि हमर भौजाइके बात सुनलक। तकर बाद ई 2-3 साल से ई ज्यादा ही चढ़ऽ बढ़ऽ लागलै हन, तऽ ओहिपर हम दबाव डालऽ लागलियै जे माय, ई गलत काम छियै, गलत काम नहि कर। एहिमे की होइ छै, समाज गन्दा होइ छै, पर परिवार समाज गन्दा भए रहल छै। काल्हिके डेटमे हमरो बेटी पुतोहके शादी हेतै, चाहे ककरो भी शादी हइ, एहिपर सर समाज सब थूकतै। कारण जे हो, मुदा ई अद्भुत प्रेम ब्याह आइ काल्हि चर्चाक विषय बनल अछि। अहाँ सबके की लगैया से नीचा कमेंट बॉक्स में जरूर बताबी। हमर सभक वीडियो केहन लगैया सेहो बता सकै छी। एखन अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर। कैमराक पाछू छला संजीव बिट्टू, हम छी अक्षय। नमस्कार।